पानी पूरी ले ओ पूरा बाजार घूम। हाँ, हाँ, हाँ। रुक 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 के तू आबि आने दो। एना करू अहाँ सब ओहि कतारी पर हो। कोन ओहि कतारी? हाँ। ओहि कतारी केना देबै अहाँ यौ? केना 10 रुपया में 4 गो। 10 रुपया में 4 गो? हाय हाथ नहीं लगाऊ ना। आ कते रुपया के दू? सुन ना एमे रौदा अभी एमे। हाँ, रौदा पानी पूरी खाए देखी ना सब रौदा चुटकी में गायब हो जाए। हाँ हाँ। 10 रुपया में के गो दै छौ? 10 रुपया के 3 गो। जा अखने 4 गो कहने छला। अच्छा अच्छा 4 गो। हाँ। आ पकड़ू पकड़ू। ले गेल। ले ले पकड़ू। पत्ता जैसन दे एकरा मोर ना एकदम नीमन मान। अरे एकदम कहे जी की खावे ना तो औरी चटते रह जाए। कनका घोर ना ओकरा ओके ते गिर कहीं करू करू। हाँ। करू बना के। अरे पूरे करू है खाइयो ना। हां निक लेकिन बहुत टेस्टी छो लेकिन। अरे टेस्टी हुए ना है टेस्टी गुपचुप वाला ना बुझाया से तो बुझाया। हाँ बढ़िया से खो तब बजिए। अब बढ़िया से खा वरना मुंह में से निकल जाए। है वरना लो करू सूखा जका मुंह नहीं करू ना। कितने टाइम तारे आ काय काय गो भेल गाने छी कि खाली घुप घुप भीतरी में जाय जाय छी। दुइएटा भेल है दिमाग हवा कि ना? मतलब दूटा ओकरा दूटा हमरा नहीं 12 बजे के 11 बजे एकरा की दिया। अच्छा ठीक है दा दा ओते बड़का अथी न भूला करना बुझियो ना। हां कनी निमन से आलू दा कनी बेसी दहा दहा जल्दी। गाली दराब गाली दराब तोरा प्लेट रखे के चाहिए पता छौ? ए हम थरिया रखे छी भोज है तो तो प्लेट रखबे तो कन चू जाएगा खाली क्यों यो नहीं बुझी छियै प्लेट नहीं रखे छी से कारण है ना खाली पैसा कमाई छ सुविधा नहीं दै छ तो। ए अब हमरा से बड़का सुविधा अहाँ के कोन गुपचुप वाला एरिया में हमरा से गुपचुप कोई बेचबो न करै छै। पानी पूरी के मतलब है ओकर पानी टेस्टी रह के जब पानी भाग जाइ छै त खबी कथी पानी? हाँ। पानी टेस्टी नहीं है। टेस्टी है लेकिन प्लेट रहती ना वही ना यहाँ खाई छी प्लेट रहती सुरुक सुरुक लेती की ले 15 गो भेल। गिना नहीं अभी छ ले भेल पैसा निकालू। कते भेलै? दोनों आदमी मिला के 55 रुपया भेल। 55 रुपया का दिया देलिया दू गो का 55 रुपया मिला के भऽ गेलै। दू गो के देलिया चारिटा के 10 रुपया भेलै। दिमाग खराब भऽ गेल। दिमाग खराब के खाइ बेर में तो घुप घुप खाइत रहले। घुप घुप खाते दू दूटा के चारिटा भेलै। ओ काका तोरे गांव के ई सब? हमरे गांव के की बात? दोनों आदमी गुपचुप खा लेलक 55 रुपया के आ ये भी कहिए कि बार हम दुइये गो गुपचुप खा लिया का ई दुइये दुइये देलकै। आगे बउआ त एना केला करै छै। देखो दूटा पाइ देबै त नहि सुना हो काका दूगो हमरा देलकै दूगो एकरा देलकै चारिटा भेलै। ई कहने छली 10 रुपया के चारिटा त चारिटा भेलै 10 रुपया भेलै ना। अहाँ सब के कनको ईमान हबा कि ना हबा? ए अहाँ के है ए देखो त कहते चोर दे बाजे जोर से त बज जाए बज ही त हल्ला नहीं करना हल्ला का गांव नहीं नहीं हम झूठ बाजे वाला बुझाई छी। हम आइए से गुपचुप बेचै छी। त कहिया से बेचै छ? जन्म ले तहिया से बेचै छ। ए जब पेटे में से बेचै छले पेटी में से कहीं हम बुझाई पेटे में से खाइ छी गुपचुप। पेट में हम केना खाओ? नहीं नहीं ये कोरा की दिमाग नाम के चीज हबा कि ना हबा? अहाँ के दिमाग नहीं त तिबे ना कहै छी। करू खियाओ त ये खियाओ त खट्टा खियाओ। नहीं नहीं पैसा देबे की की मन में हबा? नहीं देबे जाओ अब नहीं देबे जाओ झूठ बाजी त नहीं देबे ना मैं कोनी पुण्य। अरे अरे ये मां की पागल पागल देख त ये अपने करो करे खबो बेचारी की खाए खाई त हम अपन गुपचुप खाई छी कि आ सब गुपचुप खाई छी। अपने त खाई छी त ई लोर गिला बाहर बाहर आदमी सब नहीं थे। बेईमान 10 रुपया के देली ने 55 रुपया के हम पर ईमान ना छी। तू सब जो ले भगले भगले जो ए कथि भगले वाला पैसा दिया 10 रुपया नहीं मिलतो। कहि रहल छै बेसी अहाँ कहि रहल छी बेसी त एना के दे? कहै छी भगवान के घर में देर या ढेर नहीं बुझबै। असगरुआ के गुपचुप खा लिया एहन ओहन आदमी के नहीं मुंह में कोरी फूट जाए। रखवा रखवा के कोरी फूट जाते टुनकी मार जाते आ के मुरी पर तर के गिर पड़े आलुआ भ जते भ जते सुतली।